मास्टर जी है हाँ। क्या? हाँ हाँ, मैं ही हूँ मास्टर ब्लास्टर एंड पोपो ढील ढील। मास्टर जी, आय, अहाँके इएह खूबी खराब है अखन। कोई आबै तकरा कहै छै पोपो ढिल्ला, ई किया बाजै छी अहाँ? अरे पोपो ढील ढील एहि दुआरे हम कहि दै छियै कि जकर ढीला लहंगा होतै चाहे चोली होतै तऽ हम सकेत कऽ देबै ना। ओ अहें करबै ना? हाँ। हम तऽ भूले गेल छलियै। तू बात नहीं बुझता है। हाँ मास्टर जी, उ केन हमरा कपड़ा सियावे के या, हमरा शूटिंग में जाए के या। पहले ई बताओ कि हाँ। ऐसे पहले यहाँ कते फिल्म के शूटिंग कऽ देने छियै? कते फिल्म के शूटिंग कर देलिए? मतलब काय गो क्या गो? हाँ। एना कहिया ना कि सिनेमा के नाम बताबू। हाँ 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 हाँ, यह बात कहे के मतलब भेलै। हाँ, अखन तक करल छी अन्हरिया रात के। जी जी। ऐसे पहिने ई जोरिया रात, चांदनी रात, हाँ, सितारा रात, ओकरा बाद की कहै छै मौसमी रात, हाँ। पूर्णिमा रात, हाँ, ई सब बुझिया। बना देने छी। मास्टर साहेब, हाँ। मास्टर साहेब। हाँ कहू ना। हमरा बुझाया कि अका सनी देओल आर से हेतै फिल्म शूट। पूछ रहा है, पूछ रहा है। आइए। हाँ। ई जते फिल्म के यहाँ नाम ले लिया है, तो सब राइते में शूट भेलै की? हाँ, सब राते में। सनी देओल साथे? दिन? हाँ, सनी देओल साथे। ई भी हीरोइन है तो सबके संगे ना करते शूटिंग। हाँ, हाँ। अहाँ से पहले हाँ। एक आरो हीरोइन आयल रहे अपन फराक सियावेला। की नाम रही ओकर? सोनी कुमारी। ए, उ त अखन हमरा हमरा सिनेमा में साइड रोल कर रहल छी। Side role? हाँ। हाँ, ओहा फिल्म के हीरोइन के फराक भेलै। फिल्म के नाम की रहा? हमरा नहीं याद ये। भाग भोसरी अंधी आई। ओ, कहले हो की? हाँ। बड़का बजट के सिनेमा छी, हाँ, त ओइ लेल हमरा ना हॉट हॉट ड्रेस बनावे के छी। अहाँ के कहबै नहीं अहाँ? भोजपुरी सिनेमा में त छोट छोट पहिने पड़ै छै ना? हाँ, हाँ। की? सही बात है। हाँ? ओइ के हेम बटम हम ही कह देबै। कहलियै कि एहन एहन गला के हमरा बना देबै ना? रुकू, रुकू, रुकू। पहले नापे दिया हमरा, नापे दिया। मास्टर जी, हाँ, हाँ, हाँ। नीक से, नीक से, नीक से मतलब नापे नापू दू ना। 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 रुकू, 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 रुकू। पहले कपड़ा देख लियौ ना। कपड़ा देखू, देखू, लाओ तो। हाँ? कपड़ा लाओ ना। इहे कपड़ा छी। ए, अच्छा एकटा गप कहू कि एतबा कपड़ा में कते भऽ जेतै से कहू। मगा पोता अखन तक ने ब्लाउज दऽ आयल हन हमरा बेटी के बराती दुआरा ए, पर चला गेल। देखू गाइड नहीं दियो हमरा मास्टर साहब के। ए, तू नहीं तो छोड़ा, बेजा तू बात कह देब। ए, बात कह देब। लावा जल्दी हमर ब्लाउज। हम अखनी जाओ, अखनी बाद में जाओ, अखनी हीरोइन आयल है फिल्म के। ए, हम नहीं जेबा, हमर ब्लाउज लावा, हीरोइन तोरा ले आयल छौ। कहली हाँ। जे चांदनी रात में जे फिल्म अहाँ जे बनेलियै, हाँ। तऽ ओकरा छोड़ू आ हमरा संगे एकटा फिल्म बना लू। अहाँ संगे? हाँ। अहाँ कोई हीरो छी? दिया तेरे हाथ में। ना, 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 तू कहना, पहले हमर ब्लाउज दे। दिया तेरे हाथ में बनबैत रहिया तू ओकरा संगे। ए, ए, इसको बाहर निकालो, बाहर निकालो टेलर से। देखू ना, ई वाला हम तऽ रेडी कऽ देलियै, ई रेडी कऽ के राखि देलू। ओ, रेडी हो गेल है? हाँ, तैयार कऽ देने छी। रे तोता, ठीक से करा कि नहीं रे? हाँ, ए? हम कऽ देलियै एकदम फिटनेस। ई सरकारी वाली के है ब्लाउज, सीख से सके केली ना? हाँ, देख लियौ ना, कतौ शिकायत नहीं। ठीक है। जल्दी कऽ दिअ, अहाँ नहीं जाओ। जाए। ए, हम नहीं जेबै बगैर कपड़ा लेने। जाओ ना। अच्छा, नहीं जाओ। ना करबो। अच्छा। हाँ। अहाँ के श्याम उ है कि नहीं? अरे अखन बियाह दान करबे नहीं केलिए त शूटिंग से फुर्सते नहीं होइ छै। बताउ ना कहिया कपड़ा देब हमरा? त फुर्सत निकाल के जे हमरा से मैरिज करू ना। अहाँ से? हाँ। हमर सबके बियाह दान होइ छै ना, उ सिनेमे होइ छै। रे राम ठोकाउ ना, हमरा बेटी के यहाँ बाराती जे द्वारा लगतै आ बियाह होय वाला छै से तू अखन तक ब्लाउज नहीं सिली, अखनी तू बियाह लगबै। ई त तखनी से अहाँ हमरा माथा घुमा देली। ए अंकल, मास्टर साहब जल्दी एकरा हटाओ ना। अरे लाओ कथिया ले जाओ बुझली, आ कुर्ता बाद में ल जाओ। ए, अहाँके दिमाग आर खराब भऽ गेल आ? हम कथिया लऽ कऽ की करबै अखनी? बुझियौ, रे कथिया दऽ दै छी आ बाद में ल जाओ कुर्ता यहाँ। नहीं। लू ना। हमरा एखन ओहिके जरूरी नहि छै, हमरा सब कपड़ा एके बेर चाही। एकटा में? हाँ। तऽ जाओ बाद में, अखनी हीरोइन आयल है। नहीं, हम कपड़ा लऽ कऽ जायब। हाँ कहू। की कहू, नापी लऽ लेली तऽ पाइ कौड़ी बताउ, रसीद दिअ, हम जायब ना। ओ अहाँके आब सीए के दऽ देब ना, चलि जायब अहाँ। पूरा सी कऽ देबै तखने हिसाब बैठतै। हाँ। बुझलियै कि नहि? एन ची टेप के हिसाब से जे है रुपया बैठायल जाय ओहि पर। तऽ कहलहुँ कि आइए सी के दऽ दितियै ना तऽ हमरा साँझ खन निकले के यऽ। पूरा पूरा फिनिशिंग हम कऽ देब। हाँ? पूरा पूरा। ते एतऽ बैठे छी की? आइते बैठू नहीं। हाँ। अहाँ के जे स्क्रिप्ट है फिल्म के, जे गाना है, हाँ। से एते पर रिहर्सल करू, बुझली? हाँ। हाँ। की इहो काज भऽ जेतै, ओहो काज भऽ जेतै। ना तऽ रिहर्सल अहाँके कराबऽ पड़त, ओतऽ हमर हीरो कराबै छी ना। हाँ। हाँ। बुझियौ तऽ एहिमे तऽ हम मास्टर बला सब छियै। हाँ। हटू हटू हटू। ओतऽ जे छी से हमर हीरो फट से लाइट बंद केलक आ हमरा रिहर्सल चालू कर देलक। ओहिमे तऽ हम पूरा छियै तऽ फिट। बिना हीरो के हम नहि। मास्टर साहब, ए? अहाँ चुपचाप सिउ, हम रिहर्सल करबै छियै। तुम? हाँ। ए छोटा कहीं का सुइया चलाने का लून नहीं है और तुम जो है कहता है कि हम जो है सिखा देगा रिहर्सल। केहन छै ई मर्दबा? ये बात है, ये बात है। बिटवा क्या बोली है? बिटवा क्या बोली? कथी मानियो ओकरा? फ्री का आने पानी बाजू दै ना। छियै, 525। अरे जाय दियौ ना, ओकर स्टाफ छै, चाहे माथ पर बैठा के रखब चाहे ओकरा माथ पर बैस के रहब, अहाँके हमर की है? एकदम अहाँ निसाब वाला बात बजली। तऽ हम सिउ ताले। हाँ, सुइया घुसा घुसा के चोली के मरम्मत तऽ सुनू कर। ना, रिहर्सल करा देब तऽ हम रुकै छी, ना तऽ हम जाइ छी, हम साँझ खन आयब, ठीक छी? लो, ठीक से सुइया घुसा घुसा के उसका मरम्मत रिहर्सल। हाँ। ये सन फरोशी की तमन्ना, क्षण फरोशी की तमन्ना, क्या सन फरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है। रिहर्सल नहीं कराबै छी लेकिन अहाँ। वाह मास्टर जी, अहाँ तऽ रिहर्सल में पार्टनरशिप बनि जा। मास्टर साहब नाप लैत हेतै, कहलू की जे मास्टर साहब बुते नहि भेलै ओ हमरा बुते नहि हेतै की? पागल हो क्या? हाँ, मेरा स्पोर्ट बॉय है, वो मेरे मेरे साथ इस तरह बदतमीजी से बात नहीं करता है। हाँ, तुम मास्टर का यहाँ क्या हो, मजदूर हो? मेरे से इस तरह बात करेगा? पागल कहीं का, लगता है गलत जगह फंस गए। कोई बात नहीं, आज अगर मेरा सूट छूटेगा ना तो वो मास्टर को तो समझ ही लेंगे, साथ में तुमको भी समझ लेंगे, ठीक है? पागल कहीं का। तखन से तखन सुना दै छै। आइ रात के भागे तब आ नहि अथी सिखा ली ओ सब बेसी तोरा। मास्टर साहब। हाँ चला। मार के भाग गेलै हीरोइन। हमरो तऽ वएह हाल केलकौ जे तोरा संगे केलकौ। हमरा तऽ बुझाय है कि धंधे बहुत खतरनाक है, बुझला? एहिके चक्करमे जे है कते बेर मारि खेली आ एखनो तू पिटा गेला आ हमहूँ पिटा गेली। एहिसँ बढ़िआँ होतै कि ई सब धंधा बंद कर, बुझला? किया मास्टर साहब? किया देखै नहि छी बेर बेर जुखाम उठाबे पड़ैया? खाइ छी अपना बाप के अन्न पानि, आ ई दोसर तेसर आदमी आके थकुचि के चलि जाइया। ताहि दुआरे आइके बाद हम कान पकड़ै छी कि बकरी बहा कऽ खा लेब लेकिन दर्जी वाला काम नहि करब।